रे बा है कथी बात कैला हुकरी छी हैं नहीं कुछ तो कैला कने छी माथा दुखाइया नहीं ना तो कथी होइया सब हमरे बात कहे सब चीज हमरे कर कहे गाले ये बा। हम कहाँ के कुछो बात करै छी एकदम ओना कानते धिया पुता छी का हमरा घरे कहियो काम नहीं करे चले लाभ के पूरा घर के काम हमरे घर कहे तो में दुष्ट है जे से बात भौजी आ भौजी के बेटियो रहे हरो हरान भाल भेज देना नहीं रहे क्या ओते बर्तन सब धो लिए कपड़ा सब खींच लिए एको बेर नहीं आले घूर के कोई ये बा आ काली कथी कहे ओत बेटा के जनता में आए ससुर भैंसुर नहीं है घर में एते पर रखी छी त हम कते पर रखती एते पर राखो नहीं का कनिया छी ओत बेटा के जंत बात कह के तर कर दैया नहीं माथा पर साई हो न सास ससुर हो तो कथी करो तोरी के आगे के नहीं है सब मर जात त मर जात हम जिंदा छी ने त कहाँ हम सबसे लड़ ले आबो। चुप हाँ कान नहीं नहीं कान हाँ नहीं कान टेंशन नहीं करो तो कथी कहते लोग सब कथी भऽ गेल हम भौजी सब चाय पीबे जाइ छी चाय बनाब ऑर्डर देलकै चाय बनबला के अहाँके भौजी कोनो जरूरी नहीं ऑर्डर दे ओकरो मना कर दे साहब बेटी पान सरकार है क्या ऑर्डर दे मारबे हम तुतने झाड़ देबे हम गर्मी में मुंह पूरा कारी भऽ गेलै भनसा करते करते नहीं तो गली में कोनो जरूरी नहीं गर्मी में ते काम करे के कहलियै- कते परेशान भऽ जाइ छै पंखा में बैठे जाइ छी देख लै तऽ चट दबर बचा ली कोनो काम करेला सुस्ता चला था बाबू हटाई भोग तोग हाँ बाबू बुझा के हमारी भर पर आ गेल गर्मी से कैला ओते खैर ले छी से ओ ये माय एने रे एने रे एने रे हां ये माय ये हारिया में हारिया उठला उठो ये काम करते करते थक गए सारा हमारे घर के लोग सब एक पागल है एक आदमी के चाहे मार दी करते करते मर जाए बाबू जाता जाता वाओ चिकन मम्मी कभी जाएगी अपना घरे खेल ना था कनी देर में जाए कैसे का का गोर दुखाई होता हां नहीं गोर दुखाई हमरा आई है हाँ दीदी बैसले छो हाँ नहीं आना घर से कोई के अयतै दीदी मरके वाला होते कतौ सुतल पड़ल नहीं आता अच्छा बैठा बैठा नहीं कोनो बात ठीक है चाय बनाइयो प्यास लागल है तिनका प्यास लागल छो ये तो पहले ना कहता ठंडे ला कहती एके बेर रुका भैया छा कथी है एना बता कथी आ, तोर बउवन अकेला सन सन करे लगला फिर साहब कथी भेल से नहीं नहीं घर के पूरा काम काज हमरे बहू करता हैं से कहता आ घर छोड़ के जे चलि आयल हँ भाड़ा बर्तन चूल्ही कौरा सब नीप नाप केलकै ग आँय पूरा कपड़ा लत्ता खिचलक उ मरि जेतै काम करते करते हाँ ओकर शरीर है काम करऽ वाला ओहन कैला वाला बजे छरा आय हम घरवाली कथी कहे हो काम करा तोरा घरवाली के रौ तोरी के तऽ ओनाहिते हमर घरवाली कहने छलै आँय ओहने नौटंकी हो तू करने बुझले हमर घरवाली नहीं कभी काम ताम करा ओकरा तकर नौटंकी उटंकी हमर बौआ आइ तक कहियो नहि केलक हँ। आइ फर्स्टे टाइम एना करलक कि ओकरा अति भऽ गेलै तब उ बजली हमरा लग कथी अथी भऽ गेलै रे आँय जे जे कहियो बहु से से करे आँय दिमाग खराब करे छै रौ तोरी के हमरे लग आइ आइ करै छा तू हमही बहू के बात करै छियै तऽ नहि करे छै हमर घरवाली क्यों ने कखनो नहि कहने होतो जे काम करे कनिया के ओ अपने मन से कतऽ गेल हँ? घर छोड़ के गेल हँ कतौ गेल होते कतऽ टोल पड़ोस में घूमैत होते ए काम धंधा छोड़ के टोल पड़ोस में घूमो नेताइन भऽ गेल हँ आइ के बी एम पी एम भऽ गेल हँ ओकरे जाइ छी ताक पीएम तीएम नहि भेल है तो घरवाली के बनबो पीएम आ प्रधानमंत्री प्रधानमंत्री कहाँ नहि बनबे नीक बोली कहै छै तऽ तू टेढ़ भऽ के बजै छै नीक बोली तऽ हमरा सिखा पढ़ा देलक कि बहू की केना सर तो छै बहु पोत छै दिमाग खराब कर रहे छै सर हमरा तऽ सहे नहि छै तो हम तऽ अकेला सोहेब हमरा बहू के कनि तू काम कर कराब तब तोरा दुनू प्राणी के हम देखाबै छियै। स्टेट करा लेलियै। जते मन है तते खा, बुझला? आ यारो पागल होते ना तऽ छमकी तोड़ ली है यार। गए पागल छलै से तोड़ कथी करे लेलियै। जाइया? देखै नहि छियै कथी करै छी से। देखै छी वरनेवा खाइ छै। घरे कखन जेबी? चल ना जल्दी। आइए ओना कैला बजै छी आँय? कथी बना बजे? नहीं नहीं, हमर कहब आइ के कनिया धनिया उ महारानी भऽ गेलै आ ई कथी नौकरानी भऽ गेलै? अरे तऽ कहाँ कोनो काम करे है, पूछू तऽ काम कर जीगा। आइ से नहि करै छी, सब दिन से तऽ करते ही अबै छी। नहि तू तोरी के पहिने से हम परिवार मन के बात नहीं कहै छलै। आब जहिया से मन के बात कहलकै ने तब तऽ बुझि गेली ने, तब कहै छै आब काम धंधा नहीं करे। हाँ तऽ कथी नहिए करत की? आ हे ओते नहीं चढ़ैयो अपना भावो के। हम केना चढ़ेबै? लोक अपना परिवार के पक्ष लै है। हे पापा, हम अपन कपड़ा हम अपने खींच लिए। हमर बेटी उतना के बा आ ओकरा से मौगी काम करबल के कपड़ा खिंचबल के कहतै कत के हमर बने। विचार ई, हम दुनू गोरा दुनू दियादनी हिल मिल के काम करते बढ़िया होते, उन्नति प्रगति होते, से तै तरफ मानते हम सोचै छी बा। टुनकी वाला कहि के नहीं तऽ ओकर जे नया धया कनिया रहते आ कइलकै धइलकै सबके खियलकै पियलकै, अहूँके सेवा कयलक, अहूँके काटि के दै छलै खाय ला। आब ओकर पालो है, आब छोटकी है तऽ धंधा कार नहीं करतै तऽ केना के देह लिपतै? मान के चलू एगो बात हम कहै छी बोली, अखन जर साँझ है तऽ एना आरा हिसी करे। हाँ। मान के चलू भिन जे भऽ जेबै तऽ एकरा करऽ पड़तै कि नहि करऽ पड़तै से कहू तऽ। हमर जब बियाह भेल रहे तऽ क्या कलकै काम? ओकरा घर वाला के क्या खैला देलकै इहे नहीं? हाँ। तब तब बाजू, कथी बजै छी यहाँ? ए, एकर सोच हम बुझि गेल। आब ऊ घर में एलै तऽ ऊ करतै, हम बैठ कऽ खायब ने। हाँ, हमर उहे सोच रहे। नया धया रहिए तऽ केकरो कर दे। कहू, हमर सास आइ मरि गेल है, काल्हि का दिन नाम लै चले कि नहीं हमर? नहीं छलै कि हम सब सब जानै छियै है। चुप ना हे, हम ओनी सब चली रुपचान माल भेटल क्या ना। कथी कहै छलै? जे तोहर घरवाली हमरा घरवाली के कही काम कर, हम सीधा झपाटि देलियै। हमर घरवाली थोड़ी कहने हो तऽ देखलियै, सब बदलि ये गेल। कइकबा ओ अपना मौगी के पक्ष लै है। अहाँ कतऽ बौआइ छी? वाह, अहाँके नहि सिखाबैया। लेकिन ई नहीं, ई नहीं बजतै, कहतै नया कनिया है, दुनू कोई मिल के कर, दुनू कोई मिल के कर। सब कोई तोरा मत्ती मार देने, हम बुझै नहीं सुन ने छियै। कनिया, ई भिन्न करे के बात केलकै ने तऽ जहिया भिन्न होतै तहिया देखल जतै कि अखने। या छीला रे मा। हाँ खा या डरू बैठू हम खा। नहीं नहीं, चल चल घरे। है या अखने ले नहीं आमा जतै, खाइ। साँझ में चल जतै, रौदा है। कतऽ है रौदा? चल घरे, काम है। करै छियै। दिमाग खराब नहीं कर, चल। जा न तऽ जा। तऽ करते ना उ काम, हम नहीं करब। हाँ चल ना, नहीं करे। आ जा हे, लेकिन आबि तऽ रहिहा। चल। घर नहीं लगेबै? घर के लगबू हम? उ घर हमर है। ओइ घर में आटा बदर गिर तो हमरा फर्क नहीं पड़ते। हाँ चलू। ए। कहाँ जाइ छी रे? कैला? कहाँ जाइ छियै? चलू। कतऽ जाइ छियै रुपचा? ससुराल जाइ छी, कतऽ जेतै हैं? काम का छियै नियाबा न कनिया। भाई तू ओते सिलिया के नहीं बाज अखिनता नागिन, तू ओते सिलिया के नहीं बाज। रे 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 रे, केना बना बाजै छी रे? हैं, कथी बजे है? हैं, कथी हमर बहु काम करते करते मर जाओ? ओकरा जिंदगी नहीं है, वो ऐस मज नहीं करता है, वो घूमते फिरते नहीं है, खाली घर के काम काज करता है। हमहूँ काम कयने छी ने। हाँ काम करे छी तऽ कथी तोरा देह में घून लागि गेलो? आब आब नहीं कर सकै छियै। जहिया बियाह नहि भेल रहै तहिया के कऽ के देबो? आइ हम नहीं लफड़ा तोरा आर दिन लफड़ा नहीं बढ़े बच्चा बच्चा। ए, रुक ना रहना, हिल मिल के करते आब काम। हिल मिल के कैला हमरे वो करते केना काम? आ वो करते की? तब करते तक देखू आ देखी केना बुझाइया। चल चल चल, बुझ गेल, चल। ये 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 रुकू। ये आंटी। अरे, आंटी देखी तऽ। बजा देबो खिनते हम घंटी। ये चल। रुकू ना बौआ। चल। हम करबै सिलिया के- काम ये मांगे। आ भेल, आब तोरा करऽ पड़तौ। मर्दी वाला मुंह में लाटू धर। तोरा मुँह में मोरा ओकरा हम कर दे तू काम। कहै छै हिल मिल के काम करता, दिमाग आब भेलु ने गेलै, आब खट खट आब अथी होतै। एगो ओकर घर वाला है से ओकरा एक राति नहीं बाद ये तू खाली हमरा डांट दे रहे छै, हम काम नहीं करे छियै। आब जते खाना पकैने है पूरा बर्तन उठो आ दुनू माता पुते ओया धो। हम ना हम पुतहु छी एकर। कनिया जे करे छलै से करे छलै ने आँय? आब देह कमजोर छिते हो, आब जते घर के काम हो कर आ मर। आई आई हम बेसी दिमाग लगा लेलियै, बेसी सोचा गेलियै हमरा। विशेष दिमाग नहि सोचै ला, दिमाग नहि लगैला आँय? चाहिए शहर के बेटी तो दिमाग लगबै छै तऽ कोनो घर में खटका लागि जाइ। ये हम सोचलियै उ नया धया कनिया आयल तऽ उ करतै, नहि सब दिन हमही करबै। से होय है आँय? घर में जते सदस्य है सब हिल मिल के करऽ पड़े। मान के चली बेटी है, एकरा जे सिखेबी पढ़ाबी नहीं जब ससुरा में जाके कथी करती हैं, गोबर पसता है। आब कथी करी, बेसी दिमाग लागि गेली। दिमाग लगबै छै, आब उ छड़ा सुनतै हैं? आब गेलै ससुरार, आब सास ससुर कान फूकि देतै तऽ आब लेकिन एतै तऽ घरो फूटि जेतै। ये गलती भऽ गेली हमरा से। रूपचनमा बड़ बढ़िया आदमी चलियो, एक तऽ यहाँ के कमाई धमाई नहीं होई, ओकरे कमाई धमाई से घर चले चलियो। से बुझै छी तऽ जाउ ने, गोड़ हाथ पकड़ि कऽ लाउ ने। कतऽ होतै, चलि गेल, आब जाइ छी ले। जाउ ने, जल्दी से ना। आगे तोरा नहीं बुझाबऽ भेलौ हमरा, आँय? बेसी दिमाग लगबऽ लगली हम तऽ तू कम से कम सिखैती ना। तू तऽ बेसिए सोचऽ लगै छी। पहिने अपना सब कते हिल मिल के रहै छलियै, घूमे छलियै। हाँ, नया नया बियाह भेल रहै तऽ कते चिकन रहै छलै ने। हाँ, चल आब घरमे।